बनी छै चार साल बिगाड़े छी। छाड़ा रे, तो हीरो पंडित। हां, हीरो पंडित छी। ये सुनी, जम्बू से कहि दै छी ने, अहाँ के सब पर्दा फास भऽ गेल है एतऽ। अपना संस्कारे न हो आ विद्यार्थी के तू की संस्कार देबी? देख, तू अपना बहिन के लऽ जेबे ला जो है, चारू हमर विद्यार्थी छै, चुपे चापे बैठक नारो पढ़ाई होती। अच्छा, टाइम नहीं भेलै या 10 मिनट रुक जो, तो सब तो दो लछो। तोहर विद्यार्थी गेलौ तेल लाबऽ। हाँ। ए, भने सब चलि गेल। पर पढ़ौआ छलै या 10 दिन आरो पढ़ेतै तऽ महीना पुरि जेतै। तोरा दिमाग नहीं है? केहन आदमी छै? हे, हमरा घर वाला के हाथ कोनी लगा से कहि दै छी ने, हाथ काटि देब। ठीक है, चलिए थाना में पंचायत बैठेबो, हमर सब विद्यार्थी के हरका देला। हाँ, जाओ, अपना घर वाला के मारब अपना घर में, हमरा घर वाला पर हाथ नहीं उठबे। अपना घर वाला के हम मारे छी, अहाँ घर वाला के तऽ नहीं मारे छी। सुन ना। हाँ। थाना में हम चलबो, चल। तोरे नहीं मार खेली ना तो फिर हमर नाम नहीं आठी। हम बुझ गेलियै, ई सरधुआ बौना के काम होता है। धिया पुता सुन। इहे जाकर सबके कहने हो। चल। अहाँ के करनी पर ओते भेल हबे, बच्चा और के नहीं छै, बिगाड़ छेले। चलू या। कहिते या कहि कहि बुढ़वा कतौ तनी कहि देलकै। जाइ छी बुढ़वासँ माफी मांगि कऽ ओकरेसँ फेर ई अपन मैसेज छोड़ेबै जे हम बड़ नीमन छी। फेर विद्यार्थीके जमा करब, पूँजी पगहामे आगि लगा देला है तोरा सबके। याय अपन जे विद्यार्थी के क्रियाक्रम होइ है से सिखबै छी। होतै मैडम। देखी, पढ़ाई लिखाई पढ़ला लिखला से आदमी जब मनुख बनि जेतै तऽ बनि जेतै। तऽ मैडम, पढ़ला लिखला से मनुख नहीं बने है? है, ज्ञान चाही, ज्ञान। ज्ञान के लेल लोग पढ़े है आ मनुख के अपन घर परिवार में जे करऽ चाहे से। सुन, लड़का सबके लेल, जते विद्यार्थी सब है पढ़ऽ वाला सबके लेल, तकरा सबके पुरनका जमाना में हम सब जब पढ़े छलियै तहिया हमरा सबके गुरुजी सिखेने छलै। कहै छलै कथी? कथी? विद्यार्थी के लक्षण 5 गो हुआ चाही। कथी कथी सब? काग चेष्टा बको ध्यानम स्वान निद्रा तथैव च अल्पहारी गृह त्यागी, ई पंच लक्षणम। कथी बुझलै? जमा गे, ई मंत्र तर ई धामी सब पढ़ैत है है, दिमाग नहीं है? धामी नहीं पढ़ी, पंडित जी सब पढ़ैत रहे। तो तैयारो छै, गोबर छै गोबर। बक, तोरा सबके कुछ नहीं पता हो, हमरा पता है। कथियो? कहिया पता। हे, ई मंत्र नहीं भिखारी सब पढ़ैत रहे। तो तैयारो गेल गुजरल छै। आ तोरा गधा कथी हो? ना, हमरा कुछो नहीं बुझल। सुन, हम कहै छियौ, कहै छै काग चेष्टा। कौआ के देखलियै देह में कुछो लागल नहीं, ओ भोरे भोरे अपन आवाज के का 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 आवाज फ्रेश करे है, देह एकदम ओकर सफा रहे है। मैडम, उ साबुन लगा नहाई कि शैम्पू लगा? और बाप जे शैम्पू दैए कि ना, ओहि लऽ कऽ नहाई। ई बीचे में सुनऽ से पहिले बक बक बाजऽ लागल। तब कहलियो बको ध्यान, मतलब बोकला गाछ पर रहे है आ माछ के पानि में देख ली, तहिना विद्यार्थी के किताब पर ध्यान बकोध्या बोकला जकाँ दिया चाही। हाँ, हम तऽ तऽ ध्यान दै छियै बाबू। बोकला जकाँ लोल कहाँ एलै? तोर सब तऽ कोनो जोग रखने छै तोर सब। एकटा हमे हम ही नीक छी ने? हाँ, तो बड़ नीक छै। देखी, ओहिके बाद कहलो अल्पहारी गृह त्याग, जकरा आधे पेट खेनाइ होइ है ओकर धौना नीचा रहे झुकल, ओकरा पढ़ऽ में मन लगतै। गे माँ गे, हम तऽ आधा पेट नहीं खेबी, हमरा भूख लागि रह न भोकली जकाँ बेका हाथी भऽ न जो। भाई बाप के कैला करेज खाइ छी? हैं, अपना घर पर रहि कऽ कोनो विद्यार्थी पढ़ि नहि सकैया। जेना मास्टर भेलै, डॉक्टर भेलै, ओ यदि चाहते अपना बच्चा के अपना घर पर पढ़ाबी तऽ माया जाल धिया पुता के पढ़ऽ नहि देतै। तऽ मैडम, हम सब घरे रहै छी तऽ कहियो नहि पढ़ सकबै? तऽ घरे पढ़े पढ़बिते तब तू एतऽ थोड़बे अबिते। गृह त्यागी मतलब घर त्याग कऽ दोसर ठमान। ई विद्यालय भेलौ तोहर सबके, ई मंदिर भेलौ, बुझलै? गे माँ गे, तऽ घंटी काहे कऽ ई पागल है। बात नहीं बुझैया, जे जे देले सब पढ़े जाए। तो सब कुछो नहीं छै, पढ़बे तऽ पंडित होबे आ नहीं पढ़बे तऽ सिलौट होबे। नहीं, हम पढ़बै। मैडम। हाँ बौआ। सुगिया नहीं आयल पढ़? दूर, कथी तो सुगिया के बात करै छै रे? हफ्ता में तऽ एक दिना दू दिना अबै हवा, सब दिना छुट्टिए मारी। सब दिन छुट्टिए मारी है। कथी महीना में 10 दिन पढ़े हौ? कहै है जे हमरा भैया कहैया घास लाबला, तऽ हमर भौजी कहैया जाओ बकरी में गाय में। ए मैडम, केहन बात करै छी? हम तऽ दिन भरि रहै छी काम में, बुझलियै? एके गो कपड़ा लगा कऽ ओ सब दिना अबै है आ कहै छियै तऽ कहै है कथी जे नहाय छियै तऽ हमर भौजी भैया बात कहैया कही। ई कोनो बात भेलियै? आँय, नहौतै तऽ हम बात कहबै? हम चाहै छी हमर बहिन बेसी पढ़े लिखे, हम सब नहीं पढ़ सकली। हाँ तऽ बजेने अभी न रखबी न, अखन ला न दै छौ 4 डंटा धऽ कऽ। अच्छा हम जाइ छी घरे आ तब ओकर खबर लै छी। जो। मैडम यै, एहि बोरा पर हम नहि अटै छी, देखै छियै? एना कर, काल्हिसँ तो सीरक तोसक तकिया सब चीज लऽ कऽ अबिहे तऽ आराम करिहे, सुतिहे। होता? खा खा के पसरि गेल है। पढ़ना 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 गधा से पढ़ना। सुगिया, सुगिया। कथी भेल यो? कैला ओते हल्ला करै छी? सुगिया कहाँ? खाना बनबी है। खाना बनबी है? बजा कर। कैला? बजा ना। सुगिया। हाँ भौजी। ये तो आओ भैया बजबै ह। हाँ भैया चलि एल ह। एने आना ये। पढ़ऽ कहाँ गेलियै? पढ़ छुट्टी भऽ गेल, हम गेल छलियै। ए छुट्टी भऽ गेल या? तू गेल छलिया? ए बड़ बढ़िया। चुप चुप एकदम चुप। कैला मारै छियै? हम पागल छियै, अपने मन मारै छियौ। ए ए एंदा ना आइ हम झूठ बजै छियै? अभी ते ओहि समय लिए काकी पढ़बी छलै, सब आदमी पढ़ी है आ तू सब दिन बहाना बना के जे पढ़न जाइ छी, बोलू पढ़ेबे नहि करी मैडम। कहाँ बहाना बनबै छी, गेल छलियै हम। आँय, उ कोना झूठ बजतै? उ गेल होतै नहि होतै मैडम, तै दुआरे नहि कहै। नहि नहि, उ नहि झूठ बजी, हम झूठ बजै छियै। हम ओहि नहि गेल छलियै, बुझले ने? भौजी से पूछू चढ़ा ना, बढ़ा के गेल धऽ देने छलियै। छियै। तू बजते छै, मारबो थप्पड़ ना। ले कॉपी ले, किताब ले। सांचो भऽ के गेल छलियै या? गेल छलियै हम। एकटा बात कहू तऽ, हम चाहै छी हमर बहिन पढ़ि लिख ले, हम कमाइ छी केकरा लागी? आँय यै, जर जवान बहिन के जवाना मारै छी, अहाँके नीक लगैया? कतौ भागि गेलै तब? कतऽ तक तू सोच लै छै? आँय धिया पुता उ, बेसी नहि सोच। चल चल, हम जाइ छी, चल। ऐ खाना बनाओ ना। होतै। तहिना कहै छियै। मैडम देखियौ ना, एकटा चीज हम बनेली है। ई बन मैडम पहिने तो सब ई सब करै छै। ए, फेक फेक। ई दिल से ललुआ हम तोड़ि देबौ। हाँ सब एको गो नहि पढ़ऽ वाला है, सब गधा गधी सब चलि आयल है एहिठाम। ई घस कटनी सब एक नंबर। सुनू ना, खाली कनिका अंगना आउ ना। ए, जाउ ने यहाँ घरे जाउ ने, कैला माथा खाइ छी? देखै विद्यार्थी पढ़बै छियै। भाई खाली विद्यार्थी हम कथी लगबै, कनिका अंगना में आओ ना, बात करके है। जाउ, अखरी नहि आब, जाउ। तो चालू ना। आ देखलू हमरा पित्त नहि लहरा। हाँ तऽ बात तो करे के कहै छी, चले ला तऽ नहीं ये जाय। भरि राति बतियाएब ना, अखन विद्यार्थी सबके पढ़बऽ के टाइम है। अरे विद्यार्थी रहबे करते कि उठ के भाग जेतै? मैडम, अहाँ अपना पति के अथी काका के एनाहिते बजबै छियै? नहि, अखनी कहै छियै, कनिका काल के बाद में। ठीक है। मन से कर। आइ आबै छी। ए तो सब पढ़े जा, चल पढ़े जा, तो सब पढ़े पर ध्यान दही। ये उ वाला पुल बनो ना, रुक ना। गई ढिमकी गई, सुन हाँ मैडम चल गेलू घरे, अंतराक्षी खेल अपना सब। मारबो ने एकटा थप्पड़, हम नहि खेल छी तोरा। गई ढिमकी, हाँ कलकतिया वाली काकी के मैडम के उ जे काका आई बंटू कते नीक लगैत रहे बुढ़बा, छोटे में पैक गेलै। कथी भेल? कैला ना हल्ला कर? बड़का मास्टराइन बनै छियै। कथी अहाँके मतलब है से हमरा कहू। वैसे कते सब दिना खाली पढ़ेबते लिखेबते रहबै आ घर में के खाना बनेतै है? आँय, एहिके मतलब हम पढ़ेबो करू आ खानो बना, घरो के काम बाहरो के काम? कथी बुझै छियै अहाँ हमरा? इज्जत नहि करै छियै कोरती। अरे के इज्जत करे अहाँ के आय? है खबरदार, पढ़ल लिखल आदमी छी हम। हाँ। विद्यार्थी के हम पढ़ाबै छी, अपने से बना लू तऽ बजर गिर पड़त हाथ में। 3-4 गो विद्यार्थी के बना पढ़ा के कोन कलेक्टर बन जेबै अहाँ आय? आ उ विद्यार्थी सब कथी कह लेतै? गय दैया गय, हमरा इज्जत नहि टांग छक। देखी ना, दसर टोला वाला के मास्टर है, पढ़बै है तो ओकर दूरा से लऽ के दरवाजा तक ला भरल है विद्यार्थी से। तो वाला का 5-6 टा तऽ हो, खाली खिस्सा कहानी कहानी कहैत रहै छियै, भऽ गेलै। देख लू, कोई जे आगा पाछा सुनतै ना, हाँ। तऽ सीधा दू फक्का चीर देब आ छोड़ि देब। जेहो दू पाइ अबैया ने सेहो नहि आयत, रह भीख मंगत कटोर जकाँ। केहन केहन करम जरुआ भऽ गेलै कपार में, केहन भऽ गेलै कोढ़िवा खा जेबो हम से कहि दै छियै। ए ओहि बच्चा सबके भविष्य से कैला खेलवाड़ कर छी तू आय? एकटा बात कहता, तोरे खिस्सा कहानी परीक्षा में लिखता। देख लू, हमरा जे दू पाइ अबैया तऽ अहाँके जरनी पड़ैया ओहि बात के, बुझलियै ने? हम महटराइन छी, हमरा 4 गो आदमी इज्जत करैया, महटराइन महटराइन कहैया, अहाँके जरनी पड़ैया। मारि के डर से वो सब कहे, बुझलियै ने? देखू, हमर वैल्यू डाउन नहि करू। अल्हुआ के वैल्यू डाउन, वैल्यू बड़ चढ़वा के खाइए खाइए। आई जा खाइए जेबी खा जेबो से कहि दै छियै हमरा जखने कोइ मैडम मैडम कहैया तकरा गाड़ में या पाव बारि दैया एकरा हमरा कहिया चुप तो बाक भाई जाइ छियै हम पढ़ै ला तो कम खोतैयो नहि खोतैयो बस आ ये ले तो दागि देब ई रो भाई ई कोन मास्टर आइल त हमरा बियाह भ गेलै बच्चा जहिया से तहिया से हमरा घर में दुखे पड़े है गोलगप्पा रे हाँ भैया रे काकी कहाँ रे वाली काकी केना कहै छह तो कथी कहिए ओ बा हम सब ओकरा मैडम कहै छ तू काकी कहै छ देख काकी कही ना तो ओकरा देह में सीधा आगि लग जाए तोरा सबके बात से आग लगतो केला तू सब विद्यार्थी छी हम तो विद्यार्थी नहीं छी ना तो कथी छह हे हम कथी छी हम काम करे वाला आदमी छी ए, तू बैठ। कथी छह त बैठ ना कथी छह ए, हम विद्यार्थी नहीं छी काहे काकी तो कथी छह ए, चुप रह कथी छह कह नहीं पूछो कहो ना कहो ना काकी अरे हाँ तोरा इहे कुर्सी भेटलौ आ कुर्सी हरपा में लागि गेलै मैडम उठ हे उठ काकी के ना मैडम। सुता गेल त तो कुर्सी पर केना बैठे छै रे आँय मैडम के इज्जतो नहि करै छै चाहिए देखी मैडम छै तू विद्यार्थी सबके लागी हमार लागी तो काकी छै ना काकी दोसर काल कहिए पढ़ काल में विद्यार्थी सब के रे चस्कबही आ चल हम तो से झगड़ा करनी एलियो हमर बहन पढ़ने आयल छलो ना कहलक कि लो आगे है ओकरा ध्यान दे के तोरा कहने भौजी कहै हौ जे खाना बनबला घास लाबला तहिला छुट्टी लै छै ना हे मैडम ओकर माय कथी कहैत रहै पलू पढ़ जाइ छै ने तऽ मैडम से स्वेटर मांगि ले देखै छी देखै छी झूठ मूठ बजी है हमर माय कुछो नहीं कहिए नहि यदि तोरा सबके ई मन में हो तब हमर एगो ओहि टोला में जे है ने से दुश्मनी से हमरा लग के विद्यार्थी घिच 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 अपना लग भरने जाइ है हमरा लग कम भेल जाइ है एकटा बात कहता हमरा भगवान कथी कमी देने हवा से तोरा से मंगतो आँय? आँय? तऽ तब जे है से ढौआ तऽ समय पर दऽ दै छै लेकिन विद्यार्थी एना करतै पिठियौटा चौड़ा कऽ देबू जो बुआ जो तो छोड़ा हमरा बहिन पर कने नीक से ध्यान दही माँ भुसकौली उ नीक से ध्यान की अब रास्ता पेड़ आइ कोनो काज करते तऽ हमरा डरे छुल छुल करते तो जो ना चल ले नीक से पढ़िए बड़े किसके ढील काटि ली पलियन देखियो चल जो रानी गाँव सुनना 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 चेपा जो सुनना पहिले ई बात सुन मैडम यहाँ तऽ खाली खिस्सा कहानी कहै छियै ओकर जोर कहाँ देखलियै चुपे चापे रहले मैडम ई वाला जोर देख दिउ ना सही कि नहीं गे जोर मारबो तऽ मुँहे जोड़ देबो पहिले संस्कार सिखबे कि पहिले जोर सिखबे आँय पहिले संस्कार तब पढ़ाई बैठैया सुनलियै हिसाब एकटा बता दू ने बैठले हम नहीं बतेबो तऽ बतेतौ क्या बाप बतेता बैठैया मैडम हमरा अढ़ाई कान देने छलियै से हम बना लेने छियै बना लेने छै तऽ राख न दोसरी काज देबो आ ओकरा को अखने कैला बेर बेर में भोज बेर में कुम्हर रोपै अबै छै बैठना एगो दोसर दोसर शिक्षा दोसर शिक्षा दै छौ जोना बैठना पागल लड़की सब कहीं के कोन घर वास करबे कोन साइत रखता साई चुप चाप मैडम साई ककरा कहियै हाँ हस्बैंड बात कहियौ ने। हस्बैंड हाँ पतिदेव स्वामीनाथ प्राणनाथ सब घर वाला के कहे गोटे के कत रखतै हाँ हाँ ई बात तऽ मैडम एहि दिल में रख मारबो मुंह में एक के बाजी एहि दिल में वेहे दिल लकै लकला ना भाई के बिल क देली मैडम मैडम सुनू ना निर्लज सुनू ना कथी कहै छी मारब अखन तऽ बेट खौकी के बेटा हम चीरे देबा हम जते अस्थिर से कहै तते आरो बात के ने दाँत चिरै छै दाँत चिरै छै मारबो दाँत पर मैडम ओ तऽ खराब खराब गारि केला पढ़ै अच्छा छियै गारि नहि पड़बै देखी आ जे बेवकूफ लड़का सब रहैया एकरा सन के तकरा सबके सेहो पांच गो लक्षण होइ है ए मैडम एहि ट्यूशन पे एकेटा हमही लड़का छै बेवकूफ नहि कहू चुप बुझली ना कहै छौ सिखबे तऽ कतौ तोरो बूढ़ो में काम लगतौ कोन कोन मैडम हाँसते छ ताकत खोखते छ ताकते छ मुलुर मुलुर उग्रवादी दुलाचारी ई पंच लक्षणम चारि गो केना जमाई रखतै? गी पाँच पाँच टा के एगो कविता अबै छलैया ताहिमे से रटने छी हँ तऽ देखी जे रहतौ बकलेल हाँ। से तकतौ एना कऽ कऽ ये के चलत रही हाँ एकदम तकतौ एना चलतौ खोखतौ लड़की के देखतौ तऽ खोखतौ हाँ गे हाँ हमरा देख के ओहि दिना गोलगप्पा छलै खोखले हाँ छिलका पकड़ले ना मारले गे छोड़ गे है देखी ओहि के बाद गे कहाँ कहियो मैडम पढ़बै है से तो सब दिन मैडम तऽ खिसे प्यानी सुनबैत रहे कई चार दिन से हम एकेटा हिसाब देखबऽ जाइ छै आ देखे नहि दी कोन सही कोन गलत है कहाँ की है तैसे नि हम अभी छली ट्यूशन पर पढ़ल मैडम पागल के चुप न, धीरे धीरे बाज न। कथी बाजै छी गाय? कथी बाजै? सत्य सत्य बात का नहीं, हम सब खेली छलिए ना काल्हि। खेलै छै पढ़ाई काल में खेलै छै गे बेट खाउ की के बेटी के केहन आदमी भऽ गेलै गे बेहुरल खान छै, कथी लाज शरम नहि होइया? आ ई निर्लज्जिया जनमल के तऽ कोनो लाजे नहि बुझाइए। आँय, आ तोरा तोरा मारबो अखन ते हम गुरका गुरका भरेबौ। वहाँ सोगी बेट खौकी के बेटा बेटी मैडम, कह के हम सब सीख लेबै। मैडम मैडम कर अखन हम खान देबा हम अखन केना गारि पड़ै छियै मैडम? गारि कथी नहि सीखतै पड़ता, धिया-पुता? गारि नहि पड़ता, गारि नहि पड़ता। हाँ? कपार हम झाड़। चुप चुप चुपे चापे पर जे जे कहबो से से कर, तब एतऽ ट्यूशन होतो। मैडम तो सतबरता छै आँय? फेर चलि गेलै की बात? नून नहीं भेटले घर में, कतरा खाइ छियै? जा। नून हमरा घरे है। चुप चुप कहलियो ना। बौआ, पढ़े छै तऽ पढ़े पर ध्यान दही, खिस्सा पर कहानी पर नहीं ध्यान दही। चलो चलो, कैला बेकार में बात देखलू। अहाँ विद्यार्थी नहीं छी, नहीं तऽ यहाँ के बना बना के पीटती। हँ ले, तो सब मन से पढ़े जाय जो, गप सप नहीं करे जाय जो। आ ई 5टा लक्षण याद कर ले। होतै गे, ई तऽ केहन केहन गारि पढ़ी, देखी तऽ रानी बेट खोकी वाला गारि पढ़ी। गई हे ढिमकी, आ उ मास्टर पढ़बे कि ना तऽ बौआ बौआ कहि के कते बढ़िया पढ़बित रहे, केहन है के गारि पढ़े रानी बेठोकी वाला। हमरा मन में एकरा ले नहीं पढ़ते बा, खाली खिसे सुनबित रहे। आइ हम पढ़ ली छी आ काल्हि से हम नहीं भी पढ़ऽ लागी। हम जाइ छी अपना माय के कहब, हम नहीं भी पढ़। चलो, हम तऽ एकरा लोग हे लगले दौड़ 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 बाप के जीरा के पछे। से नून नहीं भेटले तऽ जियै नहीं। तऽ बिना नूने के खाना केना नून के खेबै? बीपी लो ने भए तऽ नून बिना नून के खेबै तऽ तऽ ठीक है, हम अपना वाला में मिला लेब। आ तो हर एक बेर हमरा विद्यार्थी लग केना चल जाइ छै तो? एकटा बात सुनता। कथी? विद्यार्थी के कोन गार पर छी राड़ी बेट खोकी सब ये सिखबै छी? चुप, हम अपना विद्यार्थी के कुछो सिखायब, हम अपना बोल के कुरहैरे से नाथब, तोरा मतलब है? छेटा विद्यार्थी के पढ़ा के कोन बड़का बिल्डिंग पीट लेबी गे कलमुही? नून द का हम बड़का बिल्डिंग पीटब। करम जरुआ बहू के सुख ने तो देखत आइ छै। अल्हुआ के सुख, एहन बहू के तऽ मोटी तेल छीट के आगि लगा दे के चाही। लगै बे जितबे टांग दबा सरुआ तोरा काटि दे, मार मार काटि दे, मार काटि दे, मार मार यौ तोरा रे रे ये से मरियो ने गेल होई है। मुसमारा दवाई पी कऽ मरि जो, मरि जो, तब देखे कते विद्यार्थी हम धरै छी। जल्दी कर घर जो। छओ सवार चुप। छठ तऽ भारी पड़ गेलै। चुप। बहू की छगै रुदा जाका मारबो। चुप मास्टर। हरामजादी कैला पर जगह हमको हरामी धमकी देता है? धमकी देता नहीं है। धमकी देता अरे देता है। नहीं हाँ, है। छोड़ के चल जाओ, भाग जाओ, देखो कलकतिया वाली मास्टराइन बन के गुजर काट लेंगे। जा भागना भागना, लाते जूते मार से लात नहीं नहीं थू आ थू कहि के काका हो हो, काकी केना तोरा मारियो हो? वो बात सब छोड़ दही, मारे वाला पर ध्यान नहीं दही। एकटा बात कहता। हाँ। तो अपना बहिन के भविष्य नीक चाहे छी कि खराब? है, नीक चाहे छी तब ने पढ़ाबै छियै। तऽ नीक चाहे छी तऽ मास्टर आयल ले तऽ छोड़ा दही आ दोसर ठाम पढ़ो। हमरा की पता कि काकी कुछो नहीं अभी है। पढ़बै लिखबै कब आ खाली खिस्सा कहानी सुनबैत रही। ओ हे, अपना आँखि से देखलियो ने तोरा मारैत, आँखि हमर खुजि गेल। बहिन के कोन कोन गारि सिखा देतो, राड़ी बेट खौ की सब चीज गारि सब सिखा देतो। हे काकी के नहीं समझबो नहीं तऽ हम झगड़ा करब काकी से। ए गधा छी, कते बात तोरा समझाबियौ? हे तू टेंशन नहीं ला, जाइ छी हम छोड़ा देब पढ़ाई। हाँ जो बढ़िया। जाइ छी हम। बढ़िया बात है, छोड़ा दिए। एकरो सबके मतारि के कहब पड़तै आ नहि कहबै तऽ ई मौगी बहसि जेतै। ओए कतऽ गेली? एने आउ न, एने आउ न। आब कथी भेलै? कथी भेलियो? हम देखलियो हगना काका के काकी खूब बम मारल किए। के माय गे, हगना काका के? हाँ, कलकतिया वाली माताराइन एरे जूते खन छलिया। आय तऽ ओकरा लग केना अहाँ पढ़बऽ लागी पठा देने हम छियै? छलो भरम में बोआइत। एकटा बात कहै छियौ, सुगिया के ओहिसे पढ़ाई छोड़ा, पढ़ाई छोड़ा नहीं तऽ बिगड़ जेतौ ई। हाँ ये ठीके बात कहै छी, चलू ओकरा लऽ के अबै छी, नहि तनी ओकरा जकाँ सीख जे लेतै तऽ बाप रे। हमर छलै मत्ती खराब भऽ गेल से ओकरा लग पठेलियै। चल चलू। देखी, औरत के अपना देह ढक कऽ इज्जत के साथ अपना ससुराल में रह पड़ी। एगो माय जन्म दै है, एगो साउस पालन करी। हाँ, पति जकरा घरवाला कहै है तकरा देवता भगवान मानना चाही। सीता जी के देखी राम के स्वयं भगवान मानी, ताहि दुआरे ने विश्व के भगवान छै। जखन सीता जी के हरण भेलै तऽ ओहिठमन अपन घरवाला के याद करे तऽ कथी कहै? कानी कानी कहथिन सीता सुनु हनुमान यौ, कोना कवि सारी गेला मोरा भगवान। भगवान मतलब राम। कथी सिखले? राम। तऽ राम के कहे केना कवि से की छुट्टी नहि भेलै बुआ? राम के कहानी सुनबै छी अहाँ तऽ एक नंबर के सुबने खाइ छी। है काकी। देखता बौ केना बजै है, देख ले अखने बेट कुट्टी बेट के। चुप, एकदम चुप। तोर कुकरम ना अपना आँख से देख के एलियो हम। कतऽ रह कतऽ? अरे तो ककर पगड़ी गिरा देलियै या? केकर पगड़ी? अरे राम कहानी सुनाबै छी, आँय पढ़बै छी। ए बुआ, है। हमरा पता है कथी पढ़बी। ऐ तू सब नहीं पढ़े, भाग ऐसे। सुन सुन, पहले सुन ले, बात सुन ले। ई जे जाय घर में ना, तो अपना घर वाला के जुतिया के अभी है। हाँ, हमरा सबके ई बेटी रोटी कऽ कऽ गरियल कहियो। हमरा कथी के बेट खोटी के बेट? चारसा बिगाड़ देबो चारू के चारू। हाट, माता रानी बनी छे, चार सा बिगाड़े छी। हाँ, हीरो पंडित छी। ये सुनी जम्बू से कहि दै छी ना, अहाँ के सब पर्दा फास भऽ गेल है। अपना संस्कारे न हो आ विद्यार्थी के तू की संस्कार देबी? देख तू अपना बहिन के लऽ जेबे ला जो है, चारू हमर विद्यार्थी छै, चुपे चापे बैठक नारो पढ़ाई होती। अच्छा टाइम नहीं भेलै या 10 मिनट रुक जो, तो सब तो दो लचो। तोहर विद्यार्थी गेलौ तेल लाबऽ। ए, सब पर पढ़ौआ छलै या 10 दिन आरो पढ़ेतै तऽ महीना पुरि जेतै। तोरा दिमाग नहीं है केहन आदमी छै? हे, हमरा घर वाला के हाथ कोनी लगा से कहि दै छी ना, हाथ काटि देब। ठीक है, चलिए थाना में पंचायत बैठेबो, हमर सब विद्यार्थी के हरका देला। हाँ, जाओ अपना घर वाला के मारब अपना घर में, हमरा घर वाला पर हाथ नहीं उठबे। अपना घर वाला के हम मारे छी, अहाँ घर वाला के तऽ नहीं मारे छी। सुन ना। हाँ, थाना में हम चलू, चल तोरे नहीं मार खेलियो ना तो फिर हमर नाम नहीं आठी। हम बुझ गेलियै ई सरधुआ बौना के काम होता है। धिया पुता सुन इहे जाकर सबके कहने हो। चल। अहाँ के करनी पर ओते भेल हबे, बच्चा और के नहीं छै, बिगाड़ छेले। चलू या कहि तऽ या गै, कहि बुढ़वा कतौ तनी कहि देलकै। जाइ छी बुढ़वासँ माफी मांगि कऽ ओकरेसँ फेर अपन मैसेज छोड़ेबै जे हम बड़ नीमन छी। फेर विद्यार्थीके जमा करब, पूँजी पगहामे आगि लगा देला।